सरकार, हमर घरवला काल्हिसँ नहि भेट रहल अइ सरकार इंस्पेक्टर साहेब। अरे भाई, अहाँ शांत रहू, भेट जेता। अच्छा ई कहू, हुनकर कोनो निशानी अछि? हँ, ई हमर छोटका बेटा चुनवा, ई हमर जेठका बेटा मुनवा, ई दुनू हुनके निशानी छनि। अरे निशानी मतलब केहन देखै में सुनै में जे छै से लागै छथिन, या कोनो फोटो तोटो अछि तऽ से कहू। राति में दारू पी कऽ कतौ चलि गेलखिन, हम नालिये नालिये सौंसे तकलियै, लेकिन कतौ नहि भेटला। है, पीने छथि तऽ जरूरी थोड़े ने छै, जरूरी थोड़े ने छै जे नालिये में खसल हेता। अरे भाई, कोनो दोस्त यार अड़ोसी पड़ोसी के घर में पुछबाक चाही ने अहाँके। अरे भाग्यवान, अहाँ एतऽ छियै? हम अहाँके गराजे गराजे, मतलब ब्यूटी पार्लर घूम तकने फिरै छलहुँ हेँ। है, घरसँ बाहर हम काज करऽ जाइ छी कि हम ब्यूटी पार्लर में भरि दिन रहै छी जे अहाँ हमरा ब्यूटी पार्लर में खोजऽ गेल छलहुँ हेँ? हम तऽ घरसँ बाहर गाछ लगबै लए जाइ छियै, नहि कि दारू पीबै लए जे अहाँ हमरा नालिये नालिये तकने फिरैत रहै छी। यार, गाछसँ याद आयल, एगो बात नहि समझ में आबि रहल अछि कि लोक सब एतेक गाछ किया लगा रहल छै यार। आइ काल्हि समझ में नहि आबि रहल अछि, जतऽ ततऽ हम खाली गाछे देख रहल छियै, मतलब समझ में नहीं आबि रहल है हमरा। मुख्यमंत्री साहब राज्य में बढ़ि रहल प्रदूषण के देखैत ई अनाउंस केलखिन है पूरा राज्य भरि में कि जे जेटा गाछ रोपतै ओकरा ओते दारू के जे छै से पैक देल जेतै, बोतल जे छै से देल जेतै। तऽ वएह पर अखिल भारतीय मिथिला चरसी समाज के लोक सब, अखिल मिथिला चरसी समाज के नेता श्री छपरी ठाकुर गाछ लगाओ अभियान के शुभारंभ कऽ देलखिन हेँ। जे छै से वएह के तहत जे छै से समस्त गजेरी चरसी सब जतऽ ततऽ गाछ रोपि रहल छै। कियाटा तऽ मंगल ग्रह पर जाके प्लान बना रहल छै, जगह नहि भेट रहल छै गाछ रोपै के। तऽ राव भाई, लेकिन थाना में एते गाछ लगा कऽ के चलि गेलै यार? जे छै से कमिश्नर साहब सेहो जे छै से 4-5 टा गाछ लगा कऽ भोरे भोरे जे छै से चलि गेलखिन हेँ जे रातिमे 4-5 पैक लगा सकैत। राव भाई, लेकिन गाछ तऽ ओहो से ज्यादा बुझा रहल अछि यार अतः जे छै से। एक्चुअली दुपहरियामे हमहूँ 5-7 टा गाछ लगा देलियै। एक्चुअली कहियो काल के कनियाके याद आबि जाइए यार, तऽ बहुत मोन दुखी भऽ जाइए, तऽ जे छै से हमहूँ जे छै से 3-4 पैक जे छै से लगा लै छी। राव भाई, तू लेकिन तोहर तऽ बियाहो ने भेल छौ यार। तही दुआरे तऽ ज्यादा याद आबैया यार। राव भाई, लेकिन तैयो बहुत ज्यादा गाछ छै यार। बाकी के गाछ के लगेलकै से कह पहिने। एक्चुअली ओ मुख्यमंत्री जी सेहो 2-4 गो गाछ लगा कऽ चलि गेलखिन हेँ बिहार विधानसभा मे भाषण दै लए जे छै से। राव बॉय, सार के हमहू कहै छियै, विधानसभा में उल्टा पुल्टा भाषण किया दऽ रहल छथिन जनसंख्या नियंत्रण करे के मुख्यमंत्री जी जे छै से? नियंत्रण करबाक छलै दारू पर तऽ जनसंख्या नियंत्रण के बारे मे कहऽ लगलखिन। मनो केने रहियनि कि ओते धुकने छी अहाँ गाजा जे छै से, एखन नहि बाजू, तऽ बाते नहि मानलखिन जे छै से। की यौ इंस्पेक्टर मसोमात जी, की भेल? हमर वाला केस नहि हेतै सॉल्व? कोन केस राव? अरे वएह वाला केस। अहाँ सबसँ नीक तऽ क्राइम पेट्रोल वाला सब छै यार, आधा घंटा के अंदर केहनो केस सॉल्व कऽ दै छै। आ एकटा अहाँ सब छी, बिहार पुलिस के नाम पर कलंक छी यार। है इमारा, कोन केस छौ तोहरो? जल्दी बाज तू हमरा, हमरा कह तोहर कोन केस छौ से हम फरछिएबो, तोहर कोन केस जे छै से। शहर के लगातार क्राइम पर क्राइम बढ़ि रहल छै और अहाँ सब टांग पर टांग चढ़ा कऽ थाना में बैसल रहै छी। अरे भाई, तू पहिने शांत हो आ ई कह जे तोरा भेलौ है की, एना किया हड़बड़ा के जे छै से बदतमीजी से बात कऽ रहल छ, से पहिने कह हमरा तू। अरे काल्हे के बात छै, छोटका भेले 20 रुपया वाला नकली मोबाइल लऽ कऽ जाइत रही, रास्ता में सार के 2 गो 4 गो क्रिमिनल भेट गेल। ओकरा सबके भेलै जे मोबाइल असली छै, सार सब ब्लेड मारि कऽ मोबाइल छीन लेलक यार। रौ, कतऽ कतऽ ब्लेड मारि देलकौ रौ? अरे बहुत गलत जगह पर ब्लेड मारि देने अछि यार। रौ बोय। कनी दूर गेला के बाद पता चलि गेलै ओकरा सबके कि मोबाइल नकली छै, तऽ फेर वापस आबि कऽ आ फेर मारलक सार। जाइत जाइत मोबाइल सेहो मुँह पर फेंक कऽ भागि गेल। देखी बौआ, जे बात सच छै, जुलूम तऽ भेलौ हे तोरा संगे, लेकिन एहिमे क्रिमिनल सबके गलती नहि छै, एहिमे गलती तोहर छौ। से केना यौ बेचना बेटा सिपाही साहेब? भाई क्रिमिनल सब तऽ क्राइम करबे करतौ ने। तू किया सतर्क नहि छले? सतर्क तऽ तोरा रहबाक चाही ने यार। एहिमे क्रिमिनल सबके कतऽ गलती हेतै? तू किया सतर्क नहि छले? सही तऽ कहि रहल छौ। आब तू बॉडी लऽ कऽ बाहर खुलेआम घुमबिही तऽ क्रिमिनल सब काटिए देतौ ना। ओ तऽ बेचारा अपन काज कऽ रहल छै, जैसे से क्रिमिनल सब तऽ अपन काज कऽ रहल छै यार। तू किया घुमि रहल छै गर्दन लऽ कऽ बाहर खुलेआम? ई बात तोरा सोचबाक चाही ने भाय। सब अपन अपन काज करै छै, तोहर काज छौ घर में बैसे बैसल रहे के। सुरक्षित रह, घर में रह, क्राइम पेट्रोल देख। रौ बा, तऽ अहाँके मतलब हमरे गलती अछि? भाई, ओकरो सबके बाल बच्चा छै यार, घर परिवार छै। केना केना पेट चलतै, तू ही सोचही ने। ओकरो बिहार में अहिना बेरोजगारी छै, किछु ने किछु तऽ करऽ पड़तै ने यार। सही कहि रहल छी। हम तऽ हमही जा रहल छी, सारके इएह काज शुरू कऽ दै छी, रुक। सुन, अगर क्राइम के दुनिया में पैर राखि रहल छै तऽ ई काज जे तू शुरू करबे तऽ थाना में आबि कऽ कमीशन देनाइ नहि बिसारी है, से पहिने कहि देलुए। नहि तऽ बिहार पुलिस वाला लाठी जहन पड़तौ ना पीठ पर, तऽ पीठ के जे छै से मालिश भऽ जेतौ बढ़िया सँ जे छै से। आ ज्यादा हमर सबके दिमाग घूम लो आ एहि इलाका के क्रिमिनल सबके बेसी दिक्कत केलही तऽ तोरे एनकाउंटर कऽ देबो सार के। हमरो सबके घर उएह सब चलबैया कमीशन दऽ दऽ कऽ। है, अहाँ सबसँ ईमानदार तऽ सावधान इंडिया के पुलिस होइ छै। हाँ, तऽ ओतहि जाकऽ रिपोर्ट लिखो, फेर ओतहि जाकऽ रिपोर्ट लिखो। एतऽ आबैके कोन काज छलौ तोरा? बिहार पुलिस के परेशान कऽ रहल छी जे छै से। एक दिन हमहूँ मुख्यमंत्री बनबै, पूरा कंट्रोल अपन हाथ में लऽ लेबै। तोरा एना किया लागि रहल छौ जे तू एक दिन सीएम बनबिही? मतलब एक दिन तू बनबे करबिही मुख्यमंत्री? देखी, हमरो बियाह नहि भऽ रहल अछि यार। अब तू ही देखी, मोदी जी, योगी जी, अटल जी ई बिना बियाह केने कामयाबी के उच्च शिखर तक पहुंच गेलखिन। लेकिन बियाह तऽ राहुलो गांधी के नहि भेल छै। हाँ, हेलो। हेलो। हाँ हाँ, के बाजि रहल छै? हाँ, हम मुख्यमंत्री साहब के सीए बाजि रहल छियौ, पीए बाजि रहल छियौ। पछिला बेर जे तू सब मुख्यमंत्री आवास पर माल भेजबेने रही, से कोन माल भेजबा देने रही? वएह माल फूकला के बाद मुख्यमंत्री जी जे छै से विधानसभा में जाकर जनसंख्या नियंत्रण कानून पर उल्टा पुल्टा बयान जे छै से दऽ देलखिन। नहि नहि, तोरा सबके हम मना केने रहियो। उल्टा पुल्टा बयान दऽ देलखिन, पटना से लऽ कऽ दिल्ली तक तऽ हल्का मचि गेलै। विपक्ष के नेता सब मुख्यमंत्री जी के धोती खींच देने रहे बाहर निकले काल में, विधानसभा से बाहर निकले काल में। तोरा पता छौ? हम अपन गमछा दऽ कऽ इज्जत जे छै से। खैर, अगर एहि बेर माल गलत निकललो, एहि बेर का माल अगर गलत निकललो, किया तऽ फेर जे छै से चाइल्ड एजुकेशन पर बयान दै वला छथिन आ मुख्यमंत्री जी 2-3 कस ज्यादा मारि लेल करै छथिन। आब एहि बेर गलत निकाललो तऽ तोरा सबके एनकाउंटर हेतौ, से पहिले कहि देलबै हम। एहि बेर नहि मानबो, डीआईजी साहब के सीधा आदेश छै। अरे, लेकिन हम तऽ डीआईजी साहब बाजि रहल छी यार। अहाँ कतऽ फोन लगा देलियै जे छै से? अरे अरे अरे, डीआईजी साहब, अहाँके कॉल लागि गेल। ओ सॉरी सॉरी डीआईजी साहब, सॉरी यार, सॉरी डीआईजी साहब, सॉरी सॉरी। राव भाई। अरे यार।